सब गोटेके दुर्गा पूजाके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। बहुत रास अहाँ सबक कमेंट आयल छलै जे महिला कलश स्थापना कऽ सकै छथि कि नहि कऽ सकै छथि। तऽ बताबी अहाँ सबके जे नहि, ई कलश स्थापना महिला नहि करै छथि। ई कलशके स्थापन जनौधारी पुरुष करै छथि। या तऽ अहाँ पंडितजीके बजा कऽ करा लिअ, नहि तऽ घरके पुरुष करै छथि। अगर पुरुष नहि छथि, बाहर छथि, तऽ अगर बौआके उपनयन भऽ गेल छै तऽ ओ कऽ सकै छथि। ताहि दुआरे हमरा ई जरूरी जानकारी देबाक जरूरी छल, तऽ हम वीडियो बना देलहुँ। देख सकै छी अहाँसभ, हमर किछु तबियत खराब अछि, गला फँसि गेल अछि। तऽ हम सोचलहुँ जे नहि, ई समय आब बीतल जाइ छै। बहुत रास अहाँ सबके मैसेंजरपर आओर कमेंट छलै जे ई बताबी अहाँ, तऽ हम बता देलहुँ अहाँ सबके। चलू, माँके कृपा सब पर बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए, एहि कामनाके संग हम सब गोटेके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई दै छी। एहिना अपना सब हर एक साल दुर्गा पूजा हँसी खुशीसँ मनबैत रही, सब परिवारके संग मनबैत रही। चलू, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल जय माँ भवानी, जय सिया।